की देख रहल छियै, बदलाव चाहै छियै या फेरसँ नीतीशे कुमारके चाहै फेरसँ छियै? नीतीशे कुमार रहतै। से किया एना छै जे फेरसँ नीतीश? सब किछुके भाँज ओकरे छै तऽ केकरा हेतै से कहू। सब किछु ओकरे छै। तऽ दोसरके मौका देबनि तखन ने दोसर काज करथिन। मौका देतै मियाँ देतै, यादव देतै, दोसर जाति नहि दै छै। यादव देथिन या मतलब अहाँ सब नहि देबै? दैवला देतै लेकिन हमरा के नहि देबै। मतदाताक मोनक बातक यात्रामे हमरा सब एखन सिंहेश्वर विधानसभा, मधेपुरा जिलाके सिंहेश्वर विधानसभा, एतऽसँ वर्तमानमे चंद्रहास चौपाल विधायक छथि आओर की की काज ओ केलथि है या जनता हुनकासँ कतेक खुश छथिन या नाखुश छथिन, हुनका सबसँ बात करब। मतदाता सब एतऽ बैसल छथि। की नाम भेलै अहाँके? देवनारायण साह। एखन जे विधायक छथिन काज केलखिन हँ 5 सालमे? ओ नहि कहू हम। अहाँ सबके एतऽ क्षेत्रमे काज भेलैए? सब पुछियौ ने हिनको। हुनकोसँ पुछबनि, सबसँ पुछबै। अहाँ अपन मोनक बात कहियौ, फेर हम हुनकोसँ पुछबनि। की सब काज भेलैए एतऽ? काम तऽ कोनो नहि केलकै ओ। किछु काज मने अहाँ सब भेंटो घाट करऽ आबै छथिन क्षेत्रमे? चिन्तो नहि छियै। चिन्तो नहि छियै? नहि, केहन छै से चिन्तो नहि छियै। तऽ वोट काल हमरा तऽ चिन्तो नहि छियै। वोट कालमे तऽ आयल हेथिन ने? आ वोटो कालमे हम नहि देखलियै ओकरा। तकरा बाद क्षेत्रमे कहियो जनताके बीच नहि, नहि? कहियो नहि। तऽ की अहाँ सब आबऽवला चुनावमे बदलाव देख रहल छियै या फेर फेरसँ मतलब ओ तऽ कोनो युवा? गारंटी नहि छै, वोट अपन अपन छियै, आब ककरा देतै नहि देतै ओ गारंटी छै? वोट ककरा देबै ओ बात नहि छै, मतलब बदलाव देख रहल छियनि या फेर नीतीशे कुमारके फेरसँ मुख्यमंत्री बनैत देखब? से सब नहि छै अन्दाज। कोइ कहै छै लालूके देबै, कोइ कहै छै ककरो। अलग अलग मतदाताके अलग अलग बात छै। तब ओ अहाँ नीतीश कुमार एखन जे ई बिजली फ्री केलखिन हँ 125 यूनिट, तकरा केना देखै छियै बाबा? नहि, एकरा तऽ बढ़िआँ देखै छियै। तऽ लोक कहै छै मने ओनाहु राजस्वके हानि भऽ रहल छै, ताहिमे केना नीक भेलै? जनताके हितमे छै ई काज? नीतीशके? हँ, जनताके राजमे छै ने। तऽ पेंशन भेटै छै अहाँके? हँ, पेंशन भेटै छै। तऽ पहिले 400 टका छलै, आब 1100 भऽ गेलै। भेलै, हँ। तऽ आब तऽ चाय पानीमे नहि दिक्कत होइत नहि, हेतै? आब कोइ दिक्कत नहि। तऽ ई नीतीश कुमार नीक केलखिन हँ कि खराब केलखिन हँ? आब नीक केलकै कि खराब केना केलकै? तेजस्वी यादव जे नेता प्रतिपक्ष छथि, जे हम कहलियै तैँ नीतीश कुमार केलखिन हँ। नहि नहि, ओ सब बात नहि छै। हैया पूछै छियनि सबसँ। तऽ आओर अहाँ से अहाँ सबके विधानसभामे कोन कोन काज भेलैए पछिला 5 सालमे? बहुत काज भेलैए। की की काज भेलै? वृद्धा पेंशन, राशन फ्री, गैसके कम दाम केलकै। तऽ फेर विधायकसँ तमसायलो छियै? नहि, एको जरा नहि। किछु गोटे आओर छथि, हम हुनको सबसँ बात करै छी। की नाम भेलै अहाँके? फुलचंद ऋषिदेव। तऽ अहाँ की सरकारमे बदलाव देखै छियै या फेरसँ नीतीशे कुमार? हमरा तऽ नीतीशे कुमार बढ़िआँ छै। से किया? से किया, से तऽ कहियौ मोनक बात। हमरा के पेंशन दै छै, चाउर गहूँम दै छै फ्री, तऽ आब कते कते कहबै? पेंशन तऽ आब एहि महीनासँ 1100 टाका भेटै छै ने? हँ। तऽ चाय पानीमे नहि होइत हेतै दिक्कत? नहि, कोनो दिक्कत नहि। आब कपड़ो बसरमे दिक्कत नहि होइ छै। राशन कए गोटेके भेटै छै? घरमे कए गोटे छियै राशन? 8 आदमी छियै। 8 आदमी, सबके 5 किलोके? हँ, 5 किलो दर दै छै। तऽ नीतीश कुमारके काजके केना देख रहल छियनि? सरकार जे एखन ओ चला रहल छथि, जे विपक्ष छथि से कहि रहल छथि जे हुनकर दिमागी हालत ठीक नहि छनि, आब बदलबाक चाहियनि हुनका। अहाँ कहै छियै हुनके वोट देबनि, से किया? हमरा तऽ ओकरे देबै, चाहे जाहि दिना मरि जेबै तहि दिना नहि देबै। मतलब ओ जाबैत रहथिन ताबैत हुनके वोट? ओकरे देबै, हँ। एहन किया छै बाबा? बदलावो तऽ भऽ सकै छै। लालूके बेटा नीक नहि करथिन से केना बुझै छियै? भऽ सकै छै ओ आबैत तऽ किछु नीक करथि। नहि, हमरा कहियो नीक नहि करलकै। झूठे। की हुनकर समयके जे काल छलै, जे हुनकर सबके राज छलनि, लालूके विषयमे जानऽ चाहब, जखन अहाँ सब तऽ बहुत लगसँ देखने हेबै एहि चीजके, जे जखन लालू छलखिन आओर आब नीतीश भेलखिन, तऽ की बदलाव छै एहिमे? बदलाव की जे हमरा तऽ कहियो लालू किछो नहि देलकै, तऽ की कहबै? आ नीतीश तऽ सबकिछु दए रहल छै, घरो दए दै छै, सबकिछु, घर दुआर सबकिछु दए रहल छै। तऽ मतलब अहाँ सब नीतीशे कुमारके फेरसँ मुख्यमंत्री? हँ। देखियौ, किछु बहुत गोटे एहन छथि जे बार बार इएह छै कि नीतीशे कुमार, चाहे किछु भऽ जाय नीतीशे कुमारके बनेबनि, चाहे किछु भऽ जाय, कियाकि ईसभ एहन मतदाता छथिन जिनका कहि रहल छथि जे हमरा सबके नीतीश कुमार सब किछु दैए रहल छथि, तऽ हम आओर दोसरके बदलाव नहि देखऽ चाहै छियै, फेरसँ नीतीशे कुमारके कहऽ चाहै छियनि। की नाम छै अहाँके? हमर सुमित्रा देवी। तऽ अहाँ विधवा छियै बाबू। पेंशन भेटै छै? हँ, पेंशन भेटै। भेटै छै। कए टका भेटै छै? 1100 एलै काल्हि। एहि महीनासँ बढ़ि गेलै। हँसी तऽ अहाँके बता रहल अइ। तऽ आब तऽ चाय पानीमे नहि होइत हेतै दिक्कत? नहि, नहि दिक्कत होइ छै। एकटा बात कहू कि नीतीश कुमारके बदलबाक चाहिए या फिर फेरसँ मुख्यमंत्री अहाँ सब नीतीशे कुमारके बनेबै? नहि बाबू, ई बात तऽ नहि कहबह, के बनतै नहि बनतै बाबू बेटा। अच्छा, तेजस्वी जे नेता प्रतिपक्ष ठाढ़ छथिन नेतामे, जे हमहूँ दावेदारी ओ देखा रहल छथिन मैदानमे, तऽ हुनका अहाँ सबके की लगैए, मौका भेटबाक चाही? 10 जने घुमतऽ ओने तऽ सब घुमबह घुमबह ने एकटा तऽ जेने 10के देखबै लाठी तऽ ने हमहूँ घुसि जेबै। अच्छा, मने 10 के देख कऽ अहाँ वोट देबै। तऽ अहाँ सबके इम्हर जे विधायक छथि, ओ कहियो आबै छथि जे एहि क्षेत्रमे भेँट घाट करऽ लए या कोनो दुख सुखमे? के छियै? एगो रमेशे ने? नहि, चंद्रहास चौपाल छथि। नहि, कहाँ देखै छियै कहियो आबैत। कहियो नहि एलखिन? कहियो नहि। आ ई वोट कालमे आबै छथिन कि नहि? वोट कालमे पहिने, हँ, पहिने अयलै रहए। अच्छा, एकटा आओर बात कहू जे नीतीश कुमारके जे शराब बंद करऽके जे डिसीजन छनि, जे ओ लेलखिन जे हम शराबबंदी कऽ देबै, तकरा केना देखै छियै? शराब बंद भऽ कऽ नीक बन्द भेलै? देखै छियै पीते छै सबटा, पागल भेले छै। कहाँ बन्द होइ छै? से तऽ शराब भेटते छै, ई सच्चाइ छै जे शराब भेटै छै। कहाँ बन्द होइ छै? बन्द हेतियै तबे ने जे हँ भाय बन्द भए गेलै। नहि बन्द भेलैए, देखै छियै चलते छै शराबी। अहाँके की नाम छै? हमर उर्मिला देवी। पेंशन भेटै छै? हँ। तऽ एहि महीनासँ अहूँ 1100 रुपैआ पेंशन उठाबै छियै? हँ। खुश छियै आब? हँ, खुश छियै। तऽ फेरसँ नीतीशे कुमारके मुख्यमंत्री बनेबनि कि बदलबै? तऽ बनेबै नहि तऽ जब सब बनेतै तऽ हम किया नहि बनेबै? हम असगरे किया रहबै? कोनो दोसरके किया देबै? आ 6 महीना लऽ कऽ, साल भरि लऽ कऽ खिएलकैए मङ्गनीमे बिना पैसाके। राशन भेट रहल छै? हँ, भेटै छै। घरो द्वार लए पाइ भेटल छै? नहि, घर दुआर नहि भेटलैए। राशन भेटै छै? हँ, राशने। पेंशन उठा रहल छियै महीनासँ 1100 रुपैआ? हँ। अहाँ सबके विधायक नहि एलथि अहाँ सबसँ भेंट करऽ लए? कोइ नहि एलैए एखन। कोनो काज भेलैए 5 सालमे? कुछो नहि। किछु नहि? कतेक कागज पत्तर लिखा लिखा कऽ देलियै, कोइ नहि एकटा घर देलकै। आइ मरै पर चलबो केलियै ने, कोइ नहि देलकै। जवानी से लए कऽ बुढ़ारी तक देखै छियै ने, घर दुआर हमरा आरके ओने छै, हमरा आरके घर दुआर। गेल छलियै ने कहल? हँ, कोइ नहि देलकै। आदमी मरियो कऽ चल गेलै, हमरा नहि देलकै। देख सकै छियै जे किछु गोटेके ई शिकायत जरूर छनि जे वर्तमान विधायक छथि से एको दिन क्षेत्रमे नहि आबै छथि आओर नहि कोनो काज पछिला 5 सालमे ओ केलथि हेँ, आओर पेंशन जे बढ़लनि हेँ ताहिसँ मुँहपर हँसी आओर खुशी जरूर आबि जा रहल छनि सभ गोटेके। आ तऽ आधे बजलियै, कहबै तखन ने जे की देख रहल छियै, बदलाव चाहै छियै या फेरसँ नीतीशे कुमारके चाहै फेरसँ छियै? नीतीशे कुमार रहतै। से किया एना छै जे फेरसँ नीतीश? सब किछुके भाँज ओकरे छै तऽ केकरा हेतै से कहू? सब किछु ओकरे छै। तऽ दोसरके मौका देबनि तखन ने दोसर काज करथिन। मौका देतै मियाँ, देतै यादव, देतै दोसर जाति नहि दै छै। यादव देथिन या मतलब अहाँ सब नहि देबै? दैवला देतै, लेकिन हमरा के नहि देबै। पुछलियै ने, ओहिना भाँज छै। सबके एके मत छै। बिजली फ्री भेल छै एखन एहि महीनासँ, तऽ की ओ एकरा केना देखै छै जे नीतीश कुमार बिजली फ्री केलखिन हँ तकरा? फ्री केलकै 125 यूनिट। तकरा केना देखै छियै, नीक छै कि खराब छै? नीक छै। देख सकै छी अलग अलग मतदाताके अलग अलग बात छनि, आओर किछु ठाम बहुत गोटे बाजऽसँ कतराइत छथि, लेकिन बहुत गोटे अपन बात पूरा स्पष्ट रूपे रखैत छथि। आओर बिजली फ्री भेलैए से ओहि चीजके बहुत ज्यादा नॉलेज महिला सबके नहि छलनि हेँ, आओर दोसर बात पेंशन जे बढ़लैए ताहिसँ बहुत खुश छथि जे आब 1100 छै तऽ चाय पानीमे तऽ दिक्कत होइते नहि छै। आओर चलै छी फेर कोनो आन विधानसभा, ओतऽ ओहि क्षेत्रमे जाकऽ मतदाताके की मोनक बात छनि, वा ओसभ सरकारके सरकारमे बदलाव देख रहल छथिन या फेरसँ नीतीशे कुमारके एक बेर आओर मौका देथिन। आओर बहुतो रास मतदाताके ई बात छनि जे एक बेर आओर जरूर नीतीश कुमारके मौका दऽ रहल छथि या देबऽ चाहै छथि। बहुत रास मतदाताके इएह बात छनि। तऽ हमसभ आओर चलै छी, बात करै छी लोक सबसँ, जानबाक कोशिश करै छी जे हुनकर सबके मोनक की बात छनि। धन्यवाद, नमस्कार।